सेहो पढ़ैत रहै छियनि, छपैत रहै छनि आ सोशल मीडिया पर सेहो अबैत रहै छनि। तऽ विशेष समय नहि लैत हम आब गुंजन जीके कहबनि जे अपन एकटा रचना। एकटा बीचमे गजल हम ओना कहने छलहुँ, हम एकटा कविता कहब अभी, एकदम टटका अछि। विध्वंसक कैनवास शीर्षक अछि एकर। 2004के बाढ़िके दिमागमे लैत एकरा लिखने छी, विध्वंसक कैनवास। जखन कि सब निभेर छल, कोन डर, बान्हि देल गेल छै बूढ़ी गंडक। पिछला 2 सप्ताहसँ इन्द्र भगवान तमसायल छै। धरतीक माथ पर बदराक करिया छत्ता खुजि गेल छै आ देखते देखते उनटि जाइ छै बान्ह, ढहि जाइ छै कतेको विश्वास, मानू शान्त हिरोशिमामे खसा देल गेलै परमाणु बम। आब विकास पुरुषक माथ पर तांडव करऽ लागल विनाश। आब विकास पुरुषक माथ पर तांडव करऽ लागल विनाश। चारू दिस पानि, भासैत लहास, आगामे राखल अछि अंतहीन विध्वंसक कैनवास। आगामे राखल अछि अंतहीन विध्वंसक कैनवास। सब ठाम हलदिल्ली पैसल छै। कोनो खबरि नहि फुलचनमा डोम आ मरनी चमाइनके। मोतिया कुकुर, अवतार कक्काके बरद, माझो बाबाक भैंस, ककरो कोनो थाह नहि। एहि विभीषिकामे डेराओन सन भंगिमा बना क्रूर अट्ठास कऽ रहल है प्रकृति। सभक सौभाग्य धधकि रहल छै। एहन विषम समयमे धार पर भसियाइत पुआरक ढेरी पर बिहुँसैत अछि 2 वर्षक नेना। ओकर मुस्कीके उसके ओकर मुस्कीमे समाओल दुखक पराकाष्ठाके अकानल जा सकैत अछि। ओ जवाब मांगऽ चाहै छै ताल ठोकनिहार विकास पुरुषसँ, की अहाँ दऽ सकब हमरा माय-बाप? की तौल सकबै विनाशके विकाससँ? की पुनः जिया देबै ओहि गाँवके जे अपन समवेत अस्तित्वक संग राताराति अलोपि गेलै एहि धरतीक मानचित्रसँ? हमरा जवाब चाही, अछि जवाब, हमरा जवाब दिअ, हम भासि रहल छी, हमर भविष्य भासि रहल।